नमस्ते सम्पूर्ण तराईवासी और मिथिलावासी के स्वागत है अपन चैनल मिथिलोजी में। अखन के विशेष समय में कोनो एहन व्यक्ति नहीं छै जे अहाँके फेसबुक नहीं चलाबै छै, लेकिन ओहि फेसबुक में की छै अखन देख सकै छियै फेसबुक चैलेंज। अखन तऽ हरेक लोग चैलेंज करै छै, मतलब कपल चैलेंज। कपल मतलब पति पत्नी के फोटो बहुत लोग राखै छै, अपन अपन परिवार के फोटो। केओ कहै छै कि सिंगल चैलेंज, केओ कहै छै कि बॉयज चैलेंज, केओ कहै छै हमर अपन बेटा बेटी के फोटो राखै छै और कहै छै देखियौ हमर बेटा बेटी केहन छै। केओ तऽ एते तक हार्ड कऽ देलकै, केओ कहै छै अपन गर्लफ्रेंड चैलेंज, और वही गर्लफ्रेंड में लोग की केले छै अपन विभिन्न लड़की साथी सबके रखले छै, केओ बॉयफ्रेंड चैलेंज करै छै। लेकिन वास्तवमे वास्तविक आनन्द और संतुष्टि चैलेंज केलासँ नहि होइ छै। जे सोशल मीडिया अखनके परिस्थितिमे लोकके सही भाव सही उद्देश्य गन्तव्य दिसन लऽ जाइके चाही, वही सोशल मीडिया अखन तक की भऽ गेल छै लोकके लागि एकटा माध्यम भऽ गेल छै, अर्थात तुलना करैके लागि। केओ तुलना करै छै, केओ निन्दा करै छै, केओ अपना आपके उत्कृष्ट देखाबै छै। तऽ एहन छै अखन तक मीडिया जमाना छै। तऽ लेकिन ऐसे लेकिन कहऽके निष्कर्ष ई छै, देखियौ यदि अहाँके वास्तविक संतुष्टि चाहै छियै तऽ तुलना अहाँके अपनेसँ करऽके चाही, दोसरसँ तुलना करके अहाँके की होयत। माने केओ अहाँके बहुत धनिक छै, केओ खूब पढ़ल लिखल छै, अहाँके की मिलैए? नहि मिलै छै ने। ओहि दुआरे कहल गेल छै यदि तुलना करऽके है अपनेसँ अपनेके तुलना करू, दोसरसँ तुलना नहि करऽके चाही। तऽ मामा कहै छलखिन कि काल्हि देख भान्जा, यदि अहाँके 60% आयल है कोनो बात नहि है ने, अहाँ अपना आपके अपनेसँ तुलना करू। मतलब अहाँ देखू काल्हि 60% आयल, काल्हि 65 लाउ, बादमे 70 लाउ, बादमे 80 लाउ। एहिसँ की होइ छै देखियौ, दोसरसँ कम्पटिशन होइ छै, दोसरसँ ईर्ष्या भाव विशेष कऽ नहि होइ छै। अखन तऽ लोक एहन छै एक दोसरसँ एते ईर्ष्या करै छै, हमर बढ़िआँ होबऽके चाही, हमर परिवार बढ़िआँ, हमर घर बढ़िआँ होबऽके चाही, हमर बेटा बेटी खूब पढ़ल लिखल होबऽके चाही, लेकिन समाजके दोसरके मतलब नहि। एहिसँ वास्तवमे देखियौ ई बढ़िआँ बात नहि छै वास्तवमे। तऽ लोक यदि तुलना करैके मतलब अपने आपके तुलना करू, है ना। हमर मामा कहलखिन यदि अहाँ 70% आनि के अहाँ टॉपर बनब से बढ़िआँ 90% लाके अहाँ 10 नम्बरमे आबऽके, ई बढ़िआँ छै। ई एकटा बात। आ दोसर बात छै देखियौ एहि सोशल मीडियामे लोकके निन्दा नहि करऽके चाही। कहावत छै ने एकटा, एक कान दू कान मैदान, मतलब कोनो भी खराब चीज छै ओ तुरन्ते फैल जाइ छै। तऽ ओहि दुआरे कोनो भी खराब बात केकरो कहऽसँ केकरो निन्दा करऽसँ पहिले 3 बेर सोचू, ताकि ई निन्दा बादमे एकर प्रभाव की फरक पड़तै सम्बन्धमे, समाजमे एकर की असर पड़तै, ई एकदम केलाबक चाही। यदि अहाँके केओ पर्सनल निन्दा करैए तऽ ओहिमे चिन्ता नहि करू। कहियो काल जीवनमे अगाडि बढ़ऽके बेरमे जब अहाँ अगाडि बढ़ब हरेक केओ ने केओ अहाँके निन्दा करैवला अवश्य मिलै छै, लेकिन निन्दाके पछाडि नहि लए के अगाडि बढ़ऽके छै। एकटा कहावत छै ने, हाथी चले बाजार कुत्ता भुके हजार, कहऽके मतलब अहाँके निन्दाके पछाडि नहि जायब। नमस्ते, मैथिली चैनलके तरफसँ एक प्रयास अहाँ सबके जीवन परिवर्तन करैके लागि। अहाँ सबके यदि बढ़िआँ लागल अछि तऽ अहाँ सब लाइक करू, फॉलो कर सकै छी, शेयर और जे भी अहाँके लोक है सबके सब्सक्राइब करैके लागि उत्साह बनाउ। धन्यवाद।